निमन से रखतन ना। अरे छी तऽ केना होइ, बड्ड दिक्कत होइ है। कथी के दिक्कत होइ छै एमे? बूढ़ भऽ गेली ने तऽ हमरा बुते न घुसे है। नहि घुसी। अहाँ कते की का पर ध्यान दे दे ना। एनी ध्यान दै छी, नहि घुसे है कथी। बूढ़ भऽ गेलै, सटिया लग दिन दिन पर। केना केना बजै छी, जाइ है घुसे है। घुसी नहीं तो देखाई नहीं हिनका, आँख नहीं न, एहि साइड से न देखाइ छै। नहीं देखाई, लोग चश्मा लागल कटाई खान तऽ खच खच होइ छै। आब बूढ़ भेलै तऽ केना सकी? बौआ के केना चश्मा आनि दिअ लागी? बौआ के चश्मा केना आनि देलकै छी? बेसी ना काम धंधा करी हबे। जल्दी घुसा दे ना ओहिमे, कटै छी हम, भैंसी भुखले है। या, हमरा बुते न होइ छै। आब बूढ़ पुरान भेलै तऽ हमरा बुते कते करी आब एते तऽ दिमाग कते में बच्चा के धऽ देतौ। बौआ के एकला नहि कहै छी कऽ दिअ लागी। कतला बौआ करते से हिनका खाली खाते बैठते घर में, पेट मोटते देखो। आब हमरा ओते न होइ छै, उहे देखै छियै। कथी ओ देखै छै? केना केना घुसै छै। तापे लाज लगबे ना करै छै। जहिया से ई बुढ़बा गाय फार्म खोलि लेलक, जहिया से हमरा काम हेबते गेल, हेबते हेबते रहै छै। एकर नौकर जेना करैत रहे हमरा, कथी बुझाइ छी? अपना ढोआ कमाइ तऽ अपना रखे जेबी में, हमरा कदे एक रुपया नहि दे हेबे। एहि घर में तऽ एक रत्ती सुख न चैन न बीत रहे हमरा। एखन न रे गाय खेबै तखन तऽ जो निकलबै, पेड़ के राखि देले सब माल जाल हमरा। कनिया। जहिया से ई बुढ़बा फार्म खोलले, कनिया। अपना पेड़ देले हबे घर में। कनिया। कथी कहै छथिन? देखिए, आब गाय सबके लागी हम अथी काटि के आनि देली घास। हम कथी करी? हमर नौकर नहि है बुढ़बा खाली और अभी गाय सबके लागी अथी काटे देले छली, मिला देलियै। मिलान दे तऽ देखाइ नहि हिनका। आ ई आनि देली किनका मिनका बाड़ी में से काटि के, ओना नहि पिताउ हे ने। कतला दे भेजते? नहि साफे लाज कहली नहि की से लगतौ। ई दऽ देबै। ई हे दऽ- ई गाय तऽ सबके बोनी दऽ सब देबै बजतै ने। ना, ए देह में सठिया अभी हबे। ई कहै छी से गाय सबके बाँटि देबै। देह अभी तऽ न हमरा कतला कहि सुनाबी। ओना नहि पिताउ ने। हमरा देह में ना भेटत। गाय सबके दऽ देबी कहलियै। जाके ना होई दी एकरा। तऽ आब ओ गाय के वहाँ मारत, बूढ़ पुरान एक लात मारत तऽ मरिए देबै हम। मरला के डर लगै छै हिनका। हँ। दिमाग देबै। खराब के राखि देले हबे। दऽ देबै ने। रख तऽ खती एहिमे धऽ दै छी। आ ओकरा सबके केना दियतै? ओकरा सबके हम नहि जानै छी केना दियतै से। आ कथी कहै छै, भोरे से अथी न कऽ दै छी, हिनका साफ कऽ के दूध दुहि देबै। हम हँ। हिनका नौकर छी हम? तऽ हम केना जइयै? बौआ कहाँ है? बौआ खेत में तऽ कतौ गेल। तऽ कहते ने तऽ ओना नहि पिताउ ने। है, ई केना करते रे, साफे दिमाग। अथी सबके, अथी गाय सबके केना दुहि देबै? ओना हटू। नहि पिताउ ने। हम दुहि दुहि देबै देबै। बात में हिनका नहि दुहि आबै छै। सुनू ने कनिया। कथी? कहली हँ। कथी? कहली हँ, बौआ रहै छै भरि दिन घुमले एनी ओनी, ढहनाइत मनाइत, कभी अयबो नहि करी। मन उन नहि डोलैया? कतला गे और बात ना बदन कहि दै छी, मुँह सम्हार के रखल। ई ओ नी केहन है। केहन अहाँ बुझू ने। कथी बुझब? अयबे नहि करै छी बौआ घरे। ना तऽ कथी हम अहाँ लग सुतू? ना, उ नहि कहलियै, कहली तऽ कथी से मन करू? नहि डोलैया। गलती मन से बुझू ने। है बाप छथिन, बाप जिखा रहथिन, ससुर छी बाप। ओना नहि कहू ने। केना कहू तऽ? अकेले छियै। जे से बम मर गेल, जे से हमरे खाली पेड़ रहत। कनिया। कभी कथी कछा दे? कहली हँ, बौआ रहै छै दारू पी के ढेराइत भुताइत केनी रही केनी, मन नहि डोले। कथी लागी से जे है ना उहे हमारे निमन है। कहली हँ से कथी हमरा कहि देबे, कहि दे अहाँ छथिन। बुझबे नहि करै छी। अच्छा तऽ ई सापे दिमाग ना बुझू हमे ने अहाँ। देह पकड़ते रहे। अहाँ बुझू ने। कतला बुझ? अहाँ बुझू ने कहै छी। हे? अहाँ बुझै छी कला ने। छोड़ दे ना। बुझू ने। छोड़ दे ना। हो बाबा। बुझबे नहि करै छी। है छोड़ दे ना। हो तो ना बदर खसा टुनकी वाला। नहीं, नहीं, हे। टुनकी वाला बेमारी वाला आके बाप के बे, हम बदर फटकार करै छौ, नहि चिन्है छौ। बाप रे। देखी, मोर बाप घर दूधो वाली न ले। सुधो आई दूधो। मुँह तऽ लगे चुगला जी खा तू सुधा लगे देखी छौ। हम तोरा घरवाली के कहै छी, उ भोरे सरल उ सुतल, उ पूरा कुट्टी हम काटि के देलियौ आ ये गाय के कुट्टी बना के हम देलियौ, घास काटि के हम लेलियौ, जते गाय है सबके भोरे भोरे दूध हम दूह के धलियौ आ तोहर घरवाली सुतल छलौ आ सुतल अभी छल। हम बाप रे उठा बाप के रे, लेलियौ। मेरा पेट रहलै है, सटका देलै तू पेट काम करब तऽ करब। लात के अभी गोल हम लग गया। उठा के लेलियौ ना कह के, तब तू देखलिही है। आ ई झूठे के केन को लात लगी पठुआ, केन को लात लगी अहाँ के बाल मगर मारे के हमरा। देखी। अहाँ के आँख बड़ा ठूठ ढान चलैत रही हबे। चलते ना त लोग मगर बदर तोड़ देते, बदर खसुआ ठुनकी वाला, बदर खसुआ बीमारी वाला, तोर बाप निमन रकोर फुट्टा देखी, ठुनकी वाला। देखी। तोरा घर में बियाह क के जिया से तो हमरा कथी देली पहिने कहत? कभी देखी छी नहीं, कते गाड़ी आँख देखी बड़ा देखी। चली जेबै। चलते ना त बदर खसुआ के लाज के एकरा बोला हम ना करी उठा के बाप रे लबै बाप। छलियै ना ए हम देवे ना भीतर, हम देवे ना भीतर कहि दे छी। अभियो देखी कथी। देह में सटै तऽ की भेल अभी? दे में सरते लात न लइके इनको घर वाला छै तो सुते वो हमरा लग रे बदर खसुआ। नहीं, सुते ना दै करी छी, जुगा दै छी, त दै कथी छी। के चोर बदर खसुआ? बाबू झूठ लाज बजियौ, पाँच जरा इल्जाम कनको लगबै नहीं। छौ। कथी के संस्कार संस्कार सब बिसर गेली। तू त बिसरा गेल छै बदर खसुआ। देही केना करियो अभियो के तोरा समझा ले। मुँह पर आदू, बलगा अभियो दू घरे। समझा ले। तू बेगला देबी? हाँ। तोर बड़का बाप के ए, बाप बाप के बात चुप तो तोरा चुप बेगला ना तो हम दोसर तो- बियाह करा देबै। करा के देखा त। हाँ, मर्दा अहाँके हम से करा के हटा देखा के दे बियाह। दोसर बियाह करा देबै। देखा करा के केना करियो देखी अभियो देखी केना बाप रे। करियो। देखा त करा के आगू में छी त ये हाल। हाँ। हां अब पड़ोसा में कथी कथी कर दो अभी कहू तो। कथि कर तोरा लोल के तोरी छै बजार खसबा बेमारी वाला। देखी चल घर चल। कथि लाग जात छै तोरा बाप के छोड़बू ना चल बजार खसबा तू घर पे चल। चल। जगह जगह पर देखै छियै महिला हिंसा बढ़ि रहल है अभी तऽ एहि जगह नत्ता पता चलल तऽ होइए देखियौ ने सीधो साहब हम देख के कहै छी की अहाँके नहीं किछु एकर बाप ना खाली हमरा तंग करते रहे बे सामने खाली हमरा बाबू अथी लगाबैत रहै छै रोप लगाबैत रहै एकर बाप नहीं मानी नेताजी। कथी करी? एकर बाप बड़ बेठुआ आदमी है साफे दिमाग ना है। कथी करी कथी करी? बाप के बजा जो एकर बाप के बाप बजा ने एंगरा है। बाप के बजा ओ फेकना काका एने आवता। नमस्कार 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 एने तू कथी करे कहू? ई नहीं भोरे से कोनो काम नहीं करी सुतल रहै छै बैठल छै सब चीज हमही कऽ के दै छियै। बोला कल एकरा बोला लागी ना चुप कथी भेलै उ तो छी ना तो हमें सब काम करे हमरा हाथ पर घीच रहे है हमरा बेटा दारू पी है तो पछ कनखी मारत रही हबे हम नहीं कर कर हां महिला महिला हिंसा कर छै हां नहीं नहीं महिला हिंसा कर छै हां विश्वास ना हमरा पर जगह जगह पर अहाँ सन फटा आदमी के वजह से जगह जगह महिला हिंसा भऽ रहल है। महिला के यहाँ बेइज्जती करबै? नहीं हम नहीं महिला की इज्जत के साथ खेलबै अहाँ? महिला सेल में जाके अहाँ अपन रिपोर्ट लिखाओ एहन एहन फटा के लागी तत्पर रही पुलिस। अहाँ गलत करबै? हम नहीं करै घर के पुतोह के एना करबै अहाँ? बाबू के मना के चलाऊं हम नहीं करै त चुप न ले ना आ बजे फसवा के बाबा अरे बाबू जरूर नहीं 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 हम गोर लग आई दिन से नहीं करबै हम गोर लग तू कहले जे एक बता ये का मेरा प्रिय का नहीं बा नहीं कुछ कटे हम जाके गोर लग दिन से नहीं करबो नहीं नहीं करबै छोड़ बड़ा खराब आदमी केकरो कोनो प्रॉब्लम नहीं सही नंबर है कि पुलिस के सही नंबर में 12 बजे रात हो 12 बजे दिन सही नंबर में फोन करू अहाँके तुरंत पुलिस अतै। एहन एहन जे भ्रष्टाचारी करे अहाँ पर दुर्व्यवहार करे डायरेक्ट पुलिस के कॉल करू सही नंबर में अहाँके सपोर्ट कर दे पुलिस बुझली। ई बेटो के जे रहते बाप बेटा दुन्नू बदर खसवा टुनकी छोड़ के चल जाओ एकरा सीधा अभी तक कुछ नहीं करू डायरेक्ट हम मुद्दा करू एकरा सब दुन्नू कह देब दुन्नू बाप दे मुद्दा हमें। नमस्कार दर्शकबिन, हमर सबके अपन चैनल के अहाँ सबके देखा रहल छी। अभी जे हम अहाँ सबके नाटक में देखैली है ओहिमे केहन हास्य होइ छै आ केना गाँव समाज सब केना कथी कथी करे से अहाँ सब बुझि गेलियै। ओहिसे अहाँ अपन बेटी पुतहु सबके इज्जत से राखू, सम्हारि के राखू। एहि चैनल के अहाँ सब सब्सक्राइब करू। हाँ एगो बात और, उ घंटी के चिन्ह मालूम है, घंटी के ओकरा बेल आइकन के छै, ओकरा दबावल नहीं भूलब। हाँ उ सबसे मेन बात हो। जेने हम सब एहन बढ़िया वीडियो बनायब, बढ़िया कॉमेडी बनायब, अहाँ सब्सक्राइब कयले रहबै तऽ सबसे पहिला अहाँ लग उ वीडियो पहुँचत, अहाँ देख सकै छी। धन्यवाद।